शाही स्नान देख सकै छियै। जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त राम रोशन दास वैष्णव जीके नेतृत्वमे एखन भऽ रहल छै। ओसभ स्नान कऽ रहल छथिन आ एहिठाम अहाँके विभिन्न मन्दिरके साधु सन्त सब सहभागी छै आ ओसभ अहाँके एहिठाम अहाँके स्नान स्नान कऽ रहल छथिन। देख सकै छी जे विभिन्न मन्दिरके महन्त सब सेहो छथिन आ ओना श्रद्धालु भक्तजन सब सेहो एहिठाम अहाँके देख सकै छी। स्नान भऽ गेलै। स्नानके बादके जे छै से माँ जी केहन स्नान भऽ गेलै, केहन अनुभव कहि सकै छी? किशोरी जी के साक्षात आइ प्रगट प्राकट्य लीला के जन्म महोत्सव के अवसर पर आ दूधमती मैया जे जिनकर मुखारबिंद के जल दूध, ई तऽ अगवे दूधे छलखिन, ई दूधमे हमसभ आइ जे छै से अपना आपके स्नान कऽ कऽ, कहावत छै जे हजारो जन्मके पाप नष्ट होइ छै आओर पापो हम जे छै से जब धरातल पर आयल छी, धराधाम पर, तऽ मानव शरीर ये तऽ कतऽसँ कतऽ की होइ छै लोकके मनुष्य जीवनमे। आओर किशोरी जीके साक्षात मुखारबिंद जल, हम तऽ कहै छी जे कोनो भी तीर्थ होइ, ओहि तीर्थके अपन महिमा छै जे प्राकट्य भेल छथिन नदीके रूपमे, एतऽ मुखारबिंदके जल छथिन तऽ जलके आओर विशेष महिमा छै जकर मुखारबिंदके जल छै। ई दूधमतीमे स्नान कऽ कऽ हम आइ धन्य भेल।